जनता समाजवादी पार्टी के अध्यक्ष उपेंद्र यादव नागरिकता विधेयक के राष्ट्रपति प्रमाणीकरण नहि कयला पर गणतंत्र धराप में पड़ि जेबाक चेतावनी देलनि अछि। शनिदिन प्रतिनिधि सभा के बैठक में अध्यक्ष यादव संसद से दोहरा कऽ पारित भेल नागरिकता विधेयक के प्रमाणीकरण के विकल्प नहि भेल बतौलनि। ओ दुनू सदन से दोहरा कऽ पारित भेल नागरिकता विधेयक स्वतः ऐन के रूप में लेबाक दावी करैत राष्ट्रपति विद्यादेवी भंडारी द्वारा रोकऽ नहि मिलबाक तर्क समेत कयलनि। अध्यक्ष यादव ई विधेयक राष्ट्रपति से प्रमाणीकरण नहि भेला से संघीय लोकतांत्रिक गणतंत्र धराप में जेबाक चेतावनी समेत देलनि अछि। गरिसकेपछि त्यो स्वतः ऐनको रूप लिन्छ, त्यो अहिले नहुनु र संसदले संसदीय मर्यादा नै हो के खिल्ली उडेको छ। संसदले पारित गरिसकेपछि, पटक पटक पारित गरेपछि तिनलाई प्रमाणीकरणबाट रोक्न मिल्दैन र मिल्दैन। यदि त्यसो गर्ने हो भने संसदले पारित गर्दै जाने, तर चाहिँ के छ भन्दाखेरि त्यो प्रमाणीकरण नहुने हो भने के हाल हुन्छ लोकतन्त्रको, सङ्घीय व्यवस्थाको। त्यस कारणले म भन्छु सङ्घीय व्यवस्था, संसदीय लोकतन्त्र, सङ्घीय लोकतान्त्रिक गणतन्त्र नै खतरामा पर्न गएको छ, धरापमा पर्दै गएको छ। यसका सङ्केतहरू देखिएका छन्। यस अध्यक्ष यादव प्रतिनिधि सभा के 5 वर्ष कार्यकाल संतोषजनक नहीं रहल टिप्पणी समेत कयलनि। मधेसी, आदिवासी, जनजाति लगायत सब समुदाय के स्वामित्व महसूस करैत संविधान संशोधन करबाक काज प्रतिनिधि सभा कर नहि सकल हुनक उपराग छल। सबै समुदायले अझै पनि लिन सकेको छैन। हामीलाई आशा लागेको थियो कि अब संसदको चुनावपछि नयाँ बन्ने संसदले संविधान संशोधन गरेर देशमा रहेका विभिन्न उत्पीडित राज्यबाट विभेदमा पारिएका मधेसी समुदाय, आदिवासी जनजाति, दलित, महिला, मुस्लिम, थारू, खस लगायतका अल्पसंख्यक समुदायहरूले संवैधानिक रूपले, कानुनी रूपले, राजनीतिक रूपले र सामाजिक न्यायको रूपले अधिकार सम्पन्न हुनेछ र समानता, विभेदको अन्त्य भई समानताको अनुभूति गर्न पाउनेछ। तर हामीले अध्यक्ष यादव केपी ओली नेतृत्व के पहिनका सरकार प्रतिनिधि सभा विघटन क देश में प्रतिगामी कदम उठौने मुदा ओकरा सत्तारूढ़ 5 दल के गठबंधन रोक सफल भेल सेहो बतौने छलथि।